मजा आबि रहल छै ने? बराती सफल रहलै ने? राजा अच्छा हेले राजा अच्छा पूरा एकदम हेल रहल छै, खूब पानि। अच्छा, आराम आराम से खींचना छै। हमरा एको बजे हमरा छेबे करले। नहीं, झूठ मूठ नहीं नहीं। अरे हम कर छोड़ दियो। भगवान, रोड देखियो, जो गूगल मैप के कहियो सुनना चाहिए। आप देखू, आब रोडे रोडे नहीं छै। डिस्को डांस करला जा रहल छै। गजब रोड छै लेकिन। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी एक और नया ब्लॉग में। तऽ आइ 30 डेज डेली ब्लॉग के ई 27वां ब्लॉग छियै। तऽ आइ गाम बरियातीके ई पार्ट 2 छियै। आइ मरजातमे रहल रहियै बरातीएमे, ठीक छै? गर्मी लोड छै, तऽ चलू आब स्नान तस्नान भए गेल छै, आब चलै छियै ओतै जतऽ ठहरल रहियै। चलू, चलि रहल छी, ठीक छै? कनिटा आब गाम दर्शन पर निकलल छी, ठीक छै? चलू, देखाबै छी अहाँके ननेती गाम, ठीक छै? चलू। जय हो महादेव। हम तऽ ओते नहायल रहियै। चलू, आब अहाँ सबके देखबै छी, बगलमे कोसी छै, ओतऽ आयल रहियै बरातीगण सब नहाबै लए। चलू, अहाँ सबके देखबै छी कोसीके ब्लॉग, कोसीके नजारा। एन्जॉय लए रहल छथिन बरियातीके मजा। बहुत पैघ कोसी छै। हेले राजा अच्छा पूरा एकदम हेल रहल छै, खूब पानि, पूरा एंजॉय। हम तऽ नहायल रहियै हमरो, लेकिन नहाबैके मन करै छै हमरो। नहायमे कच्चा भी जाल रहियै एक बेर। हेला नो किधरो हेलू ना। जॉन्टी रोड जॉन्टी। हे हे, पूरा रात चा रेडी, रात चा रेडी। ए यार, समुद्र पार कर दे रात। बगल बगल बगल, अरे बगल, अरे रात खेल, रात समुद्र पार कर दे। समुद्र पार करला छै रात। करण बैग टांग के तैयार है। कपड़ा लाए दिनों के लिए। आप लोग देख रहे हैं आप लोग गंगा में कैसे सबकी नैया डूब चुकी है। मोनू चाँद कमेंट्री से पूरा राजा। अच्छा, हाँ। अरे बैठ के हाय हाय हाय, कहा तक बजा दिया है। साबुन लगा तन पीठ में, बराती में चाहिए एकदम। घुसा पिंटू चा। मजा आबि रहल छै ने? बराती सफल रहलै ने? अरे अच्छा, तू तो माछ जना। गाइस, हम लोग ऐसे नंगे पोके नहा रहे हैं गाइस, और देख सकते हैं विकास भाई के साथ आगे ये अपना सिस्टम दिखा रहे हैं। ए अल्लाह, सब लाइव लक्स। चलू, आब मरजात के भोजन स्टार्ट भए रहल छै, ठीक छै? चलू, देखू, ब्लॉग बनल रहू। आहा। पूरा नहि तोल के एक पौआ नहि नहि। चलू, देखै छियै। आहा, स्वाद। आजको व्यवस्था तगड़ा छै। देखियौ पानि के जग लए ले तऽ बाबू राखल छै। अपना खाइ छियै, ठीक छै? खाय काल ब्लॉग नहि बना सकै छी, खाली खाइ छियै। नहि नहि, हमरा हम छोड़, कम दे, कम दे, कम दे, कम दे। अच्छा, आराम आराम से हँसना छै। हमरा नहि दिअ। बस बस बस। जबरदस्त भोजन। आबे। ध्यान लेकिन। अरे, पूरा ध्यान छै हमरा को। हमरा एकटा दे दे। हमरा छेबे करले। एकटा ग्राम दे दे। नहि, झूठ मूठ नहि नहि। अरे, हम कर छोड़ दियौ। एकटा हमरा। हमरा में देखो। टिकट दिया, बर्बाद भए जेतै। ओकरा पक्का बर्बाद भए जेतै। एक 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 एकटा दे। ना, आब एकरामे दान, एकरामे। नहि, छेबे करे, छेबे, छूट छूट दे, मजाक करै छै यार। तऽ मरजात भए गेलै, ठीक छै? चलू, आब चलै छियै घर। चलू, देखै छियै रास्तामे की की भेट होइ छै, की की मिलै छै, अहाँ सबके देखबै छी। ब्लॉगमे बनल रहू। अगर अभी तक ब्लॉगमे छियै तऽ ब्लॉगके लाइक करू, चैनलके सब्सक्राइब करू, ठीक छै? तऽ ब्लॉगमे बनल रहू, आगाँ देखैत रहू की की होइ छै। आइ गूगल मैपके भरोसासँ हमसब जा रहल छियै घर, ठीक छै? चलू, देखै छियै सही जगह पहुँचै छियै कि नहि पहुँचै छियै। चलू, तेसरे जगह पहुँच जाइ छियै। एकदम गली कूचा गाँवसँ निकलि रहल छै अभी, ठीक छै? आर खायल लए छियै ओवरलोड। आराम आरामसँ, धीरे धीरे पचा पचा कऽ पहुँचना छै। चलू, अहाँ सबके देखबै छी रास्ता। देखियौ कोन कोन रास्तासँ गुजरि रहल छियै। नारियल से गाछियो से कटल छै। खाली पहुँच जाय एकदम सुरक्षित स्थान पर। देखियौ की खतरनाक मोड़ छै। वाह, खपरा सब घर कते दिन, कते दिन के बाद देखै लए मिललै खपरा के घर। देखियौ, आहा। गेलै तैं कहै छै, गूगल मैप पर कहियो भरोसा नहि करना चाही। देखियौ रोड के गज्जन, देखियौ गज्जन की छै। कतौ कतौ तऽ बहुत बढ़िया काज करलकै है, लेकिन अभी हम सहरसा जिला मे छियै। अभी गूगल मैप लोग के द्वार पर कह रहे इधरे जाए ला, बताओ। देखियौ, गांव के नाम की झिटकिया, तै खातिर कन कनटा झिटका मारै छै, बुझलियै? बुझि गेलियै। देखियो गूगल मैप के नतीजा, डिस्को डांस करके जा रहा, नहर दला जा रहल छियै। खाली तोरा सब रोडे सुझते अभी जे बता बता। नहर पथरे छियै। बाप रे बाप, कतऽ आबि गेलियै? चढ़ते चढ़ इहो कोनो पूछे वाली बात छै? दिमाग खराब। राजा, अच्छा घर नहि पहुँचलियै ने, 1000 टका लेबन तोरा सब। हम खाली गाड़ी टार फसे महादेव कृपा से। भगवान, रोड देखियो। गूगल मैप के कहियो सुनना चाहिए। गूगल मैप पर लिखल छै, "This is the best route of Dhamdha." हे महादेव, देखू आब रोडे रोडे नहि छै। डिस्को डांस करला जा रहल छै। गजब रोड छै, लेकिन जे खाना खेला रहिए, अभी अदो स्थान आयल छियै। बचि गेलै। आब ईटा सोलिंग, आब ईटा सोलिंग, कच्ची मिललै, पक्की मिललै, ईटो सोलिंग, मतलब आब तीनों चीज देख लेलियै। देखू, अभी तक गूगल है, देखो गूगल मैप सारे एहन गूगल मैप को। बहुत कष्ट काटलाके बाद मेन रोड मिललै, एकटा बढ़ियोका रोड, बुझलियै? आब चलू जाउ महादेव। ई गूगल मैप बड़ गायब। अहूँ सबके कहै छी, ई सब चीज पर विश्वास नहि करल करू, ठीक छै? बाकी ई गाछ एक नंबर छै। चलू। लेके धूप बाती ली देखावे अगरबत्ती। ओ